नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार सुकरी। तराई मधेश में आगामी 3 दिन गर्म हवा संगे लू चलत संभावना रहल मुख्य प्रसंग। नेपाल के मधेश प्रदेश सहित तराई जिला में आगामी 3 दिन गर्म हवा लू चलत संभावना रहला से उच्च सतर्कता अपनाब विज्ञ सब आग्रह केने छनि। भारत के मौसम विभाग आ बैंक स्थित क्षेत्रीय बहुप्रकोप केंद्र द्वारा जारी पूर्व चेतावनी अनुसार तराई के जिला में बैसाख 5, 6 आ 7 गते हीट वेव अर्थात गर्म हवा चलत देखल गेल अछि। 40 डिग्री से बेसी के तापक्रम के हीट वेव अर्थात लू कहल जाइत अछि। जल तथा मौसम पूर्वानुमान महाशाखा जारी केने अभिलेख अनुसार देश के 7टा स्थान में 40 डिग्री सेल्सियस से बेसी तापक्रम पहुँच संभावना देखल गेल अछि। एहिसँ पहिने विज्ञ सब नेपाल में एहि वर्ष तापक्रम बेसी होब सचेतना करौने छनि। जलवायु तथा विपद विज्ञ डाक्टर धर्मराज उप्रेती बैसाख 5 गते से लगातार 3 दिन धरि पश्चिम तराई में तापक्रम अत्यधिक वृद्धि होइत जानकारी देने छनि। हुनकर अनुसार 40 डिग्री वा एहिसँ बेसी तापक्रम 2 वा बेसी 3 दिन रह के संभावना लू अर्थात हीट वेव अत्यधिक गर्मी के अवस्था देखल गेल जानकारी देने छनि। नेपाल में सोमदिन थप 10 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 3600 पीसीआर परीक्षण में 9 गोटे आ 1091 टा एंटीजन परीक्षण में 1 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देने अछि। सोमदिन सेहो कोरोना के कारण किनको मृत्यु नहीं भेल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देने अछि। तहिना बीतल 24 घंटा में थप 34 गोटे संक्रमित नीक होइत अखन धरि नेपाल में 9,66,376 गोटे संक्रमित नीक भेल छनि। अखन नेपाल में 350 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। मंगल दिन से 77टा जिलाक 753 पालिका के 3,50,000 किसान के घर घर में जाकर कृषि गणना शुरू करबाक जानकारी देल गेल अछि। कृषि गणना के लेल 5,200 गणक आ 1,300 सुपर्यवेक्षक अपन अपन कार्यस्थल में जा चुकल केंद्रीय तथ्यांक विभाग के उप महानिर्देशक हेमराज रेग्मी जानकारी देने छथि। संगे एहिसँ पहिने विक्रम संवत 2068 में कृषि गणना कयल गेल छल। केंद्रीय तथ्यांक विभाग प्रत्येक 10-10 वर्ष में कृषि गणना शुरू करैत आयल अछि। ई 7म कृषि गणना सेहो रहल अछि। नेपाल में पहिल कृषि गणना 2018 साल में शुरू कयल गेल छल। 7म कृषि गणना में गणक रैथाने पशु पंछी के तथ्यांक, संपूर्ण बाली, माछ, पशु पंछी, पशुपालन लगायत खेती योग्य जमीन के अवस्था के संबंध में तथ्यांक संकलन करबाक जानकारी देल गेल अछि। राष्ट्रीय जनगणना शुरू भेल 6 महीना बाद होबय लागल एहि कृषि गणना में कृषक के 24 प्रश्न पूछ केंद्रीय तथ्यांक विभाग जानकारी करौने अछि। नेकपा माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्प कमल दाहाल प्रचंड अर्थमंत्री बदला विषय में कोनो छलफल नहीं कयल गेल जिक्र केने छनि। सोमदिन काठमांडू में आयोजित पत्रकार सम्मेलन में प्रचंड यह तर्क केलनि। ओ अखन धरि अर्थमंत्री बदलाइत एजेंडा में सेहो नहीं रहल आ चर्चा समेत एहि पर नहीं कयल गेल स्पष्ट केने छनि। होइन होइन, अहिले त्यो कुरा कहीँ एजेन्डामा छैन, चर्चामा पनि छैन। गवर्नर निलंबन के विषय में माओवादी के दिस से अर्थमंत्री बनल जनार्दन शर्मा पिछला समय आलोचित होइत आयल छनि। सीके राव नेतृत्व के जनमत पार्टी स्थानीय तह चुनाव के लेल आई टिकट वितरण करऽ लागल अछि। आई पालिका प्रमुख आ उप प्रमुख के टिकट वितरण कर पार्टी जानकारी देने संगे हुनकर अनुसार पार्टी तय केने उम्मीदवार सबके केंद्रीय सचिवालय जनकपुर धाम से मनोनयन पत्र वितरण कर जनमत पार्टी निर्णय केलक अछि। अहिना वडा अध्यक्ष सबके मनोनयन पत्र वितरण बैसाख 7 आ 8 गते होब जानकारी देलनि। मध्य प्रदेश के उम्मीदवार के केंद्रीय सचिवालय जनकपुर धाम, प्रदेश नंबर 1 के उम्मीदवार के विराटनगर आ लुम्बिनी प्रदेश के उम्मीदवार के भैरहवा से टिकट वितरण करबाक तैयारी रहल अछि। नेता शाह के अनुसार उम्मीदवार सब मनोनयन पत्र लेब पहिने के पार्टी अनुशासन में रहल आ भ्रष्टाचार में संलग्न नहीं भेल प्रतिबद्धता पत्र में हस्ताक्षर कर पड़त हुनकर कहब छल। उम्मीदवार सब अपन निर्वाचन खर्च अपने से करत पार्टी निर्णय क चुकल अछि। वैशाख 30 गते होबय लागल स्थानीय चुनाव में जनमत पार्टी सब ठाम से उम्मीदवारी देब जानकारी करौलक अछि। स्थानीय तह के निर्वाचन के मद्देनजर करैत जिला प्रशासन कार्यालय सिरहा इजाजत प्राप्त हाथ हथियार बुझाब कहलो पर अखन धरि नहि देने पायल गेल अछि। वैशाख 30 गते स्थानीय तह के निर्वाचन सुरक्षा के मद्देनजर करैत जी प्रकाश सूचना जारी केने छल। जिला में 314 थान इजाजत प्राप्त हथियार अर्थात बंदूक रहलो पर अखन धरि 22 थान हथियार मात्र प्राप्त कयल गेल जिला प्रहरी कार्यालय सिरहा जानकारी देने अछि। एम्हर प्रमुख जिला अधिकारी लाल बाबू कवारी तोकने समय में सब हथियार नहीं आयल त आब गृह मंत्रालय से आयल निर्देशन बमोजिम कार्यवाही करब जानकारी करौने छनि। जिला प्रशासन कार्यालय चैत मसांत भीतर हाथ हथियार बुझाब पत्र लिखने मुदा एहि अवधि में 314 मध्य 22 थान हथियार मात्र प्राप्त भेल आ बाकी आन विषय में ऊपर के निर्देशन बमोजिम कार्यवाही कर जिप्रका कवारी जानकारी देने छनि। जिला प्रशासन कार्यालय हाथ हथियार बुझाब चैत 7 गते सूचना जारी सेहो केने छल। नेपाली कांग्रेस के महामंत्री गगन थापा स्थानीय तह के निर्वाचन में कांग्रेसक कार्यकर्ता सब सेहो तालमेल के पक्ष में नहीं रहल जिक्र केने छनि। कांग्रेस क्षेत्र नंबर 4 प्रदेश क क्षेत्रीय कार्य समिति सोमदिन काठमाडौँ में आयोजना केने प्रशिक्षण कार्यक्रम में थापा निर्वाचन में तालमेल नहीं कर विषय में अपने पहिने ही ई बात उठबैत आयल आ कांग्रेस कार्यकर्ता सब सेहो तालमेल के पक्ष में नहीं रहल जिक्र केने छनि। थापा जितबाक लेल तालमेल केनाइ बे ठीक रहल धारणा सेहो रखलनि। मतदाता आ कार्यकर्ता के भावना विपरीत जबरदस्ती करऽ लागल निर्वाचन के परिणाम फरक होब सक हुनकर कहब छल। यसको हाम्रो बनौट, यसको पार्टीको मतदाताहरूको मनोविज्ञान, यसको स्वभाव है। बरु निर्वाचनमा हार्नु पर्यो हारौँला, केही छैन, निर्वाचनको जितिन्छ हारिन्छ, तर राजनीति भनेको यसको यो विचारसँग जोडिएको हुन्छ। त्यसैले मतदान पनि कहीँ न कहीँ त्योसँग जोडिएको हुन्छ। त्यसैले निर्वाचन पछाडि आफ्नो बहुमत नपुग्दै गर्दा कोहीसँग मिलेर सरकार बनाउने भन्ने कुरा संसदीय व्यवस्थामा स्वाभाविक हो। कहिले सरकारमा हुन्छ, कहिले बाहिर हुन्छौँ, तर निर्वाचनभन्दा पहिले तालमेल गरेर चुनावको जित्नको लागि जाने भन्ने कुरा चाहिँ हाम्रो लागि चाहिँ यो स्वाभाविक कुरा होइन भनेर पार्टीका देशभरिको साथीहरूले भनिराख्नु भएको छ। त्यसैले हामीले यतातिर ध्यान पुर्याउनै पर्छ। हाम्रो तहिना थापा पार्टी नेतृत्व सब नेता कार्यकर्ता आ मतदाता के इच्छा अनुरूप आवश्यक निर्णय लेत जिक्र केने छलनि। अमेरिका से शंकास्पद रकम आनल गेल पृथ्वी बहादुर शाह के मुद्दा में आई सर्वोच्च अदालत में सुनवाई भ रहल अछि। राष्ट्र बैंक के वित्तीय जानकारी इकाई एफआईयू के अनुरोध में संपत्ति शुद्धिकरण अनुसंधान विभाग शाह के खाता पर अनुसंधान शुरू केने बाद शाह सर्वोच्च अदालत पहुंचल छनि। अदालत के फैसला नहीं आयल समय अर्थमंत्री जनार्दन शर्मा शाह के वैदेशिक लगानी आन व्यवसायी कई का खाता खुला क देव निर्देशन देने बाद विवाद और बेसी बढ़ल अछि। पृथ्वी शाह परिवार कर्मचारी आ कंपनी के नाम में खोलल गेल 15टा खाता सब मार्फत शंकास्पद रकम ओसार पसार केने आशंका में भ रहल अनुसंधान रोक सर्वोच्च में 6टा निवेदन पड़ल छल। 5टा निवेदन में सुनवाई करैत सर्वोच्च अनुसंधान रोक खाता खुला कर आदेश देबाक सेहो अस्वीकार केने छल। अंतिम निवेदन में पेशी सोमदिन रहल अछि। ई निवेदन में शाह काठमाडौँ महानगरपालिका 9 में कार्यालय रहल वर्ल्ड एक्सपोर्ट एंड इम्पोर्ट प्रणाली के बैंक खाता में अमेरिका से आयल 4 करोड़ 80 लाख रुपया फुकवा के लेल याचना केने छलनि। अमेरिका में रहल मिशन होलीडे एलसीसी कंपनी संग 2074 कार्तिक 25 में त्रिपक्षीय सहमति क अमेरिका से नेपाल घूमऽ वाला आयल पर्यटक के ओ सब चाहने क्षेत्र में घुमाब, स्वास्थ्य उपचार बीमा कराब आ नेपाल बसाई के क्रम में लागऽ वाला संपूर्ण खर्च तीर कऽ विभिन्न 5टा कंपनी संग साफ पैसा लेने छलनि। सरकार सोमदिन से 20% ईंधन खर्च कटौती कर निर्णय के कार्यान्वयन में अने अछि। ईंधन शीर्षक में विभिन्न मंत्रालय निकाय तथा नेपाल सरकार संग सम्बद्ध सार्वजनिक संघ संस्था बाँकी बजेट के 20% से कटौती कर अर्थ मंत्रालय सोमदिन एक सूचना जारी करैत जानकारी करौने अछि। एहि संगे ई निर्णय विकास आयोजना सब, शांति सुरक्षा, अत्यावश्यक सेवा आ आसन्न स्थानीय निर्वाचन परियोजना के लेल लागू नहीं होव मंत्रालय जानकारी देने अछि। अर्थ संबंधी अध्यादेश सबके प्रतिस्थापना कर विधेयक के संबंध में संघीय संसद में प्रस्तुत वक्ता सबके वक्तव्य के बुंदा नंबर 15 में प्रशासनिक आ ईंधन खर्च में 10% से कटौती कर उल्लेख कयल गेल अछि। मुदा बढ़ैत गेल व्यापार घाटा, विस्प्रेषण आ प्रवास में कमी आ वैदेशिक मुद्रा के संचित में पड़ल चाप के मद्देनजर करैत बीतल चैत 30 गते बैसल मंत्री परिषद के बैसार से चालू आर्थिक वर्ष 2078-79 में ईंधन शीर्षक में विनियोजन बजट थप कटौती कर निर्णय कयल गेल छल। अलग एन में देखल जाए तो ईंधन सुविधा प्राप्त कर पदाधिकारी सबके ईंधन सुविधा 20% से कटौती करबाक अनुरोध समेत कयल गेल अर्थ मंत्रालय जानकारी देलक अछि। ई कटौती अखन के 2079 असार मसांत धरि लागू कयल जायत। ई निर्णय पालना के अनुगमन केंद्रीय निकाय सब, सब संवैधानिक निकाय आ प्रदेश के हक में प्रधानमंत्री तथा मंत्रिपरिषद के कार्यालय आ स्थानीय तह के हक में संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मंत्रालय से समेत अर्थ जानकारी देने अछि। सक्रिय मौसम साथ देने खंड में बैसाख 9 गते रात नेपाली आकाश में उल्का वर्ष के मनोरम दृश्य देख सकल नेपाल एस्ट्रोनॉमिकल सोसाइटी जानकारी देने अछि। आइ से सक्रिय भेल बिना उल्का वर्ष बैसाख 12 गते धरि सक्रिय रह सोसाइटी के अध्यक्ष सुरेश भट्टराई जानकारी देने छनि। बैसाख 9 गते रात 9 बजे से सूर्योदय धरि उल्का वर्षा देख सक हुनकर कहब छल। अत्यधिक सक्रियता के समय में प्रति घंटा 15-20 टा उल्का खसल देखल जा सकैत अछि। थ्याचर नामक पुच्छे तारा छोड़ने धूल के कण पृथ्वी के वायुमंडल में घर्षण से जड़ि कऽ नष्ट भेला से ई उल्का वर्षा समेत होइत अछि। थ्याचर पुच्छे तारा सूर्य के एक परिक्रमा लगाव 4 से 15 वर्ष लगबैत अछि। संगे पुच्छे तारा आ धूमकेत सूर्य के परिक्रमा करब क्रम में अपन कक्ष में धूला के कण छोड़ैत जाइत अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन आ चानी दुनू के दाम आइ बढ़ल अछि। सोन तोला में आइ 500 रुपया से बढ़ल संगे चांदी आइ 5 रुपया से बढ़ल अछि। काल्हि सोन के दाम 1,02,000 रुपया में कारोबार भेल छल। तहिना आइ सोन के दाम 1,02,500 रुपया निर्धारण कयल गेल नेपाल सोन चांदी व्यवसाय महासंघ जानकारी देने अछि। तहिना आइ चांदी के दाम तोला में 1,420 रुपया निर्धारण कयल गेल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत में कोरोना के संक्रमित फेर से बढ़ लागल अछि। दैनिक संक्रमित के संख्या में निरंतर गिरावट आयल भारत में पिछला एक हफ्ता में संक्रमण दर फेरू बढ़ लागल अछि। पिछला 24 घंटा में 2183 गोटे में नया संक्रमण भेटल छल। एहिसँ पहिनका दिन में 89.8% से बढ़ल अछि। रवि दिन 1150 गोटे में संक्रमण देखल गेल संगे पिछला 24 घंटा में कोविड के कारण 214 गोटे के मृत्यु सेहो भेल अछि। दैनिक संक्रमण दर 0.31 से बढ़ि कऽ 0.3% बढ़ल अछि। सक्रिय संक्रमित के संख्या में किछु मात्रा गिरावट आयल संगे सक्रिय संक्रमित के संख्या 11,558 से घटि कऽ 11,542 पहुँचल छल। दिल्ली आ आसपास के शहर गाजियाबाद संगे नोएडा के अधिक विद्यार्थी सब में पिछला किछु हफ्ता में कोविड पॉजिटिव देखल गेल अछि। विद्यार्थी में कोविड देखल गेलाक बाद किछु विद्यालय सब समेत बंद कयल गेल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।